आम लेबै ये, बड़ सस्ता सुभिस्ता आम, छठि बिहार के बढ़िया आम। आम ले जाय जाउ, 200 के किलो, 200 के किलो। आँठी छोटका भेटत आ गुद्दा बड़का भेटत। एहन आम तऽ ककरो दोकानो दौरीमे किनलासँ नहि होती। गाँवे गाँवे बौआइ छियै, जकरा गाछमे बढ़िआँ बढ़िआँ फड़ल रहै तकरासँ खरीद कऽ तब ने लबै छियै। ये आम लेबै ये हे, ये आम लेबै ये, बमोइ आम है बमोइ। 2 दिना गोरू एकदम से मीठ से महोर भऽ जाय। एकदम से पुरनका गाछ है, लबका गाछ नहीं है जे गर्मी लगतै। पुरनका गाछ पर अपने मेघ पाथर तते खसलै जे आम एकदम से शीतल भऽ गेलै आ गुल गुल करी। ले जाय जाउ, आम लेबै। आम कही ना नानी के कीन देता। अरे कही गो ना नानी के आम 2 किलो कीन देता, 200 में दै छी। लेबै तऽ जो नानी के पठा दे एहिठाम ना अबै या नहीं अबै। आम दे खाली, है आम ले जाय जब है। हे छोटकी देखी तऽ बड़कियो ना है या बड़की ये। के है? या हम छी, या हम आयल छी, नया नया फल है, लू ना। आ जा दैया, जा दैया। आम है? हाँ, आम है, देखियौ ना, बड़ चिकन आम है, बमोइ है। करैला छलैया एक अथी, करैला बिका गेलै। फूटल करैला है तऽ ओ अपने घरे देखै छियै। हे, बड्ड रौदा है ये, कनिका घुसको ना ओनिया छैरा गे माय गे। से तऽ गंदा है। की कहै छी, केहनो रौदामे तऽ हमरा सबके काज इहे। यो। बमोइ आम है, बड़ चिकन बमोइ, गरिया के घुलल है, गछपक्कू गछपक्कू है। 200 के किलो है, लू ना। खट्टा बुझाइ हमरा यो। खट्टा या चुपू ये, मुँह हवे खट्टा। अखनी बमोइ कतऽ है खट्टा? सुंघा में बुझाइ खट्टा है, देखो ना। सुंघा में अहाँके नाक में चीनी फेट लिया तब जे है से सुंघा। हम बात करै छियै। देखै छियै। आइया, भिंडी, करैला, मिरचाइ सब एकटा छलै। बात कहू? हँ। एहन अखने अहाँके बम्बई केना पाकि गेलै? ये घर में रहै छी अहाँ की जान गेलियै, एक महीना से पाकल आम बिकाइ छै। गे my गे। हँ। हम तऽ जयबे नहि करै छी अथी एक बाजार। महीना से एगो लॉकडाउन है ताहि चलते ने गाँव घर में एलै। हम तऽ चोरा नुका कऽ कहुना कऽ कनि कऽ लऽ अबै छियै। पबनी तिहार गाँव में होइ है ना, ताहि दुआरे। देखै छौ काका साग की कथी बेचै है, बुझलियै? काका सब सब चीज बेचै है आ केना हमरा दै नहि छियै? ये 200 के किलो है, लू ना, 5 रुपया कमे देबै। हँ। 200 रुपया महंग नहि भेलै? ये महंग कहै छै, अखनी बाजार नहि। हाँ, आगि लागल। कतऽ आगि लागल है? कहाँ पता चले? न्यूज में आयल छलै? जो दाम के है आगि लागल, अखनी माल सामान नहि टपै है ताहि ई दुआरे। तऽ ई तऽ अपने गाछी के हेतै ने अहाँके? अपने गाछी के नहि है, कीन कऽ अनने छियै हमहूँ 150 के किलो। आ ये तऽ 50 रुपया नफा खेबै। गे दैया गे, मुड़ी पर किलो चला में? कऽ देखै छियै, मगज के घाम टघरि टघरि अरी में जाइ है। कुछो है तऽ है, 150 में दऽ दू हमरा एक किलो। 150 में नहि देब। हे, लेबऽ के है तऽ लू। देखै छियै, छोटका बड़का सब रंग के यहाँ आ ऑर्डर देबै तऽ जते कहब तते देब। एकटा चिखियै केहन? चीखऽ वाला नहि है, एगो आम आधा किलो के है। केना बात करै छी अहाँ? कहाँ तुम आधा किलो? ये लेब तऽ लिअ, हमरा गप में ने फुसलाउ, हमरा मार छोटका कोन वाला काज चिखियै। है? नहि, चीखऽ के बात तऽ नहि है। तऽ केना पता चलतै मीठ है कि खट्टा? मीठ है, यहाँ के लऽ जाउ जोखि कऽ, यहाँ घर में खाउ आ काल्हि खुमाबै छी। हमरा कहू एको गो अथी, सबटा पैसा वापस कऽ देब। पैसा हमरा लग नहीं है, बाबू लग है पैसा। अहाँ तऽ चौको बाबू के हम बजा। लेने अबै छी। हाँ, बजा। कि बजा ले। बाबू, बाबू, ये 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 बाबू। हाँ। देखू ने कनी बाहर की की आयल है। अहाँ घरे में सुतल रहे छियै। कथी आयल है? आम आयल है। हैं? आम। गे दैया गे, पहिले बाजी गाँव में एलियै, कहियो ने बाबू जिंदगी हम देखने छलियै। केहन? वएह देखने छियै। ई तऽ बहुते साल से हमर ससुर है। ए, तू हमरे घर में आबि के हमरे कहै छी के है आ? हम की जाने गेलियै जे एते टा के मनुख अही घर में रहै है। आ तू नमहर छी, हम छोट छी, तऽ सब एके रंग के होइ है? लो दीदी, लो, भेलै। ई 1 किलो है? हाँ, 1 किलो आम। ई 1 किलो है? ये अखिनका जमाना में बड़ आम के दरबगर होइ है ना। देखिए कनी उला तऽ। ये देखियौ ना। आयो बाबू, ई 1 किलो है? देखू तऽ कनी। ई तऽ पूरा आधा किलो बुझाय। ए, चुप। हे हाय तू ओना ओतबे नहि टा के तोरा खाथुन हे। भेल तऽ वजनो के बिसरि गेल यद किलो आ ई किलो। तोरा से बेसी हम बाजार गेल छी, बुझली ने? ये, हाँ, ई जा तऽ जे तोरा 200 दैया ग्राम। अढ़ैया लऽ कऽ से। ए, ई तऽ 200 ग्राम है, एहन एहन से तऽ हम अपन एड़ी रगड़ै छी। हँ चुप ये, जाउ एड़ी रगड़ू गे। देखै छियै कनिका कहियौ ने बटखारा देखा दे। आ ई आम कते रुपये दे है? हाँ, ए, 200 दू रुपया। सए के 5 रुपया के छोड़ि दे। ओते महग आम कहू कोई लेतै? ए आ? जा न कृपी बनि कऽ मक्खी चूस बनि कऽ दवाई नहि पिला तैसँ तऽ ओतबे टा के छै। आ फेर ओहि पर नहि आबऽ कहि दै छियै। ए लेबे कि नहि लेबे गए, हमरा नहि झगड़ा बाबू करऽ के है। भोरे एक भोरे किलो लऽ बोहनी लू खा। ने। एहि सीजन में एकोटा आम नहीं खैलिए। आम तऽ ला ने। पैसा दीह लीह। पैसा हमरा ला अहाँ ला है की? तऽ गाछी में से तोड़ के लबिए पैसा। गाछी में है से? तऽ जाना तोड़िया कोन गाछी में है। गाछी में पैसा है? कि जान गेलियो तोरा दुनू ससुर पुतोह के कोन कोन बात बजै छै, कोन कोन बेटा बात तो करै अहीं छै। के पैसा देने है ना, हमरा कोनो देने है? तऽ पैसा अभी नहीं है आयल, औ तऽ तब ने देबै। कत्ता है, कोन जगह पहुंचलै अहाँ के पैसा? आय तऽ अभी पठौनी है ने बेटा। अगे तोरा सबके झाँव झाँव काव काव में हमरा टाइम नहि पास कर, लेबे तऽ ले नहि तऽ जाइ छी। कहियो कुछो खाए के मन करे है त ई बुढ़बा सब दिन कच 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 तरसा दे, हमरा ललसा लगा दे है। उएह तऽ कहै छियौ जे तोहर ससुर जे बढ़िआँ से खर्चा करऽ वाला रहितौ तऽ अपना जमाना में 10 गो जे 10 मुला रिस्ट पीबतै तऽ एक एक इंची बढ़ल रही। अरे, 10 मुला रिस्ट पीला से बढ़े है? तू मुंह सम्हार के रह, बुझली ने? छोरा छोरा छोरा। बाबू कतबो ये कुछ है करबा ने तऽ धिया पुता तोरा जिसके तऽ है गोर लग। है ई एते महग आम लगे कथी हेतै? आय बाजार में तऽ 150 के किलो देब, चल हम ओतहि से लाबि देब। हाँ, जा ना बाजार में ओहिना रहैए, बकरी पठरू खाइत रहैए, छटलहबा फेकल रहैए, मंगनिए उठा लिहा। तू बेसी नहि बाजे, कहि दै छियै। बाजार ने कहने ओकरा मंगनिए बाबू दऽ दे। है किन दू ने, एक एक किलो आधे किलो किन दू ने है, हमरा बड खाए के मन ता कर। अपना मतार के फोन करू आ कहू आम पठा दै ला, कैला जे किन उठा के? गे, उठा उठा धर, हमरा नहि ओकरा जरे है मुंह कैसे लगबऽ न के। लेतै कनका के मना लिखना? करे है बाबू हे, गोर लागे छी कन ये किन उठा दू ने। ना। हट, चला घरे चुपचाप। ना करे। जे आयल तकरा रुका के ई कहलक किनबे ऊ किनबे। तो खाए के मन करे त नहीं किनबै? आय बेटा पैसा भेजै है आ बैंक में जाके जमा करे छियै, कहली किन दू ना। कहली ने घरे चला। अगे घरे चलो, घरे। नहि चिन्ह देतौ ओ मक्खी चूस बुढ़वा से कहै, उठा धरा। आ फेर कहै छै चलि जो मुँह सम्हारि के। अखनी हमरा बोहनी पहर में टोकि कऽ तब जे होइ छै नहि लेलक तऽ कथी करबै? बाबू जाय है किन दू ना ये के पौआ। तऽ जाय दह ने, चल तू घरे। मोहन मुँह ठोर रहतो तऽ हमरा से बजबिहे कोई तोरा दूरा पर कथी करातो गए? हैं तोहर सूरती मूर्ति देखऽ लगै हैं, भोरे भोरे सज धज कऽ अबै छी, कहल बोले ई लेबै ऊ लेबै, अठवा करी हो हाय। हैं घर में खुदी के रोटी बाहर कोर वाला धोती, देखियो बुढ़वा के केना चकमक चकमक करी। तू जा ने। जभक आ उधारी दऽ दे ना हौ। उधार लए के दे, जेना एकर बाप है तेना हिते बुझाए हे। हे मुँह समारू बाबू, हम कहि देलियै चुपचाप छी, दोसर आदमी के सामने इज्जत करै छी तऽ बेसी बजै छियै। आय बेटा पैसा भेजै है तैयो कुछो नहीं खाइ दै है, एकेटा पुतहु छै ओकरा लालसा लगैने छी अहाँ, तड़पाबै छियै। फेर कहै छै मुँह सम्हारि के बात कर। अहाँके नीक नहीं हैत, कहि देलियै नीक नहीं हैत। जा चुपचाप घर में। हे कोरी फुटात पिलुआ हट पड़त जा। मरल काल में कोई पानिए नहीं देत, तेहन व्यवहार जे अहाँ करै छियै। अपना खाइ छी नीक नीक आय आ हमरा कुछो नहीं खाइला दै छियै। कहै छै मुँह सम्हारि के घर में जा। हाँ, हम सम्हारने छी, अहाँ अपन व्यवहार सम्हारू, भगवान से डरू, बुझलियै? हमरा जेना तड़पाबै छी ने, जेना है अथी सुतब थला जे पड़ब ने मरल काल में तेना हम अहाँके तड़पेबै। देखी तू जा जा। तू तो बुझुर बुझुर कहै जाइ छै फेर जा। लुकु कर तो देखी ना बुढ़वा कही का। जे आयल तकरा रुकाय कहल ई सामान लेबै ऊ सामान लेबै खाली। गेतैया गेतैया हे यनिया कहै छी कोइ नहि, यहाँ सबके हम लडुआ गोर लगै छी, प्रणाम करै छी, मुँहो काने पोछलियै, कहलियै कथी केहन लगै छी नहि लगै छी, कनिका यहाँ सब बतिया ली, बतिया के बड़े मन कर एकरा कथी कहल कहि देखी तऽ है। हाँ, अकेले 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 हम सब नहीं छियै, गोर लाग गोर लाग गोर लागै छी। हाँ, गोर लगै छी। हम तोरा बात कहै छलियै, ये सौतिनी और के वीडियो देखऽ चाहै छी आ तऽ अहाँ सब शेयर कमेंट नहि करै छियै, ताहि दुआरे कहै छी हाँ। जे अहाँ सब यदि देखऽ चाहै छियै तऽ ये चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कऽ दियौ वीडियो के, कमेंट करू, लाइक कऽ दियौ आ बेल से कथी कहै सब्सक्राइब के गाड़ी में रहे बेल घंटी ना ओकरा दबा के ऑल कर दू। हाँ तखने सबके जते सौतीन और है ई जे बंगा बेटी है ओकरो वीडियो देखी त केना मार ही सब्सक्राइब नहीं करबै आ वीडियो शेयर नहीं करू ती चार के मारते मारते मार देबै हां हे हमर जान बचबा चाहै छी तऽ सौतीन से हमरा सब्सक्राइब हां गोर लागी गोर लागी गोर लागै छी।